सुनै छै ना? कथी? अरे हे, छठ घाट पर हमरा से भेंट करबे करिए आ वो सवेरे आई है तू, बुझले? तोरा से भेंट नहीं करबो त नहीं करबो। जा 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 जा। आ की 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 हमरा में दिक्कत भ गेलो? की दिक्कत भ गेलो से तू हमरा से भेंट करे ला नहीं तू चाहे छे? बस हमरा हमरा तोरा से नहीं मिलेगा तो नहीं मिलेगा। डार्लिंग। की? अरे सुनिए ना। है हमर डार्लिंग नहीं कह, झूठो के डार्लिंग, सुखले में डार्लिंग कह दिया है। हमरा नहीं मिलेगा, रखै छी फोन हम। आ सुन सुन सुन, सुन ना, सुन ना, हेलो, कहलियो तू अखन हमरा से मिलबी ही? काहे नहीं मिलबो? आ मिलना मिलना। नहीं का मिलबो। ये देखी देखी देखी, राय पोखर पर छियो, बुझले? तू या हमरा से मिल ले का निकाल हे, दू गो गप करे के या तोरा से। अच्छा ठीक छै, आबै छै तकर बाद, अइला के बाद हम बताबै छी की करे के तोरा साथे से। आ ठीक छै, ठीक छै, राख। बुझक हमरा डार्लिंग के की भऽ जाइ है, 2 दिन नीक रहे आ 2 दिन के बाद तेना ने बच्चा मरछिया बच्चा जकाँ छिड़ियाइ लगे है, तेना छिड़ियाइ लगे है। अब हमरा डार्लिंग के की भऽ गेलै नहि भऽ गेलै से एतै तकर बादे ने हम कोनो बात पुछबै। लोग सही में कहै है इश्क प्यार मोहब्बत में नहीं पड़े के चाही, जे पड़ जाए है ओकर त नींद चैन खाना पीना सबटा खत्म भ जाए, ना भूख लगे है ना प्यास लगे है, खाली बस ओकरे ध्यान रहे। से हाल हमरा भेल, की करू हम? लेकिन हाँ, फोन को काहे हमरा बजलकै हन, जा रहल छियै। आइ कतबो चाहते कि हम बाबू सोना करके मना लू, से तऽ हम माने वाली नहीं छियै। देखै छियै आखिर कथी कहै छै। बड्ड हमरा फुसला ले छै रे चॉकलेट तक कथी है? कथी भेलै कैला? डार्लिंग, डार्लिंग, कहाँ जा रही है? आय काहे नाराज है हमसे? काहे नाराज है? हमरा अहाँ से बात नहीं करे के या। बुझियो। किया? एनाहिते। कोन हमरा में एहन दिक्कत भऽ गेलै से अहाँ नहि बात करे ला चाहै छियै? दिक्कत? अरे दिक्कते दिक्कत छै, दिक्कत के बात की पूछे छी अहाँ? आँय, हर चीज में दिक्कत दिक्कत छै। तो अहाँ के प्यार में पड़ के हम बहुते बड़का गलती केलिए। केहन बात करे छी, केहन बात करे छी? अरे सब दिन नीक रहै छलहुँ, आइ किया अहाँ एना छिड़ियाइ लगलहुँ? आँय, कहै नहि कन सब दिन खेली आ पबनी में ले लेली से वाला पैर भऽ गेल। हाँ, और वएह रहते एहि बेर के छठि पाबनि में अहाँ जरे हम नहीं बाजब तऽ नहीं बाजब, चलली हम। जा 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 जा, ये ये बुझा कते ने फरमाइश हमरा कऽ कऽ चलि गेल। अब हमरा जिंदगियो भर में हेतै पूरा केल एकरा फरमाइश? आँय, आ देखक छठि है कन, छठि में जे एना नाराज हमरा से रहतै तऽ हम केकरा साथे छठि घाट पर बतियेबै, केकरा साथे छुरछुरी जरेबै आ केकरा साथे फटक्का फोड़बै? आँय बुझक, लेकिन नहि, जेना हेतै तेना एकर फरमाइश हमरा पूरा करे पड़तै, पूरा करे पड़तै, चाहे एहिके लेल भीख किया नहि मांगे पड़े। अरे के छी तखन से भीख भीख कर रहल छी? आंगन आबू ने, हम काज कर रहल छी। हाँ माय, कहलहुँ कि छठी माय के हम भीख मांगे छियै, दऽ दियौ ना। छठी माय के भीख मांगे छियै? हाँ। अहाँ के तऽ पिछला साल नहीं देखले छलियै, आइ पहली बार देखलियै अहाँ के हम। हाँ माय, इएह बेर से हम उठलियै हन, बुझलियै? एक से एक घर से मांगे पड़त भीख हमरा। ओ मनता है की? हाँ मनता है ना। अच्छा। मनता है ताहि दुआरे मांगे छियै, देखै छियै नहि? और घर तऽ बौएलियै तऽ पैसा सब देलखिन आ अहाँके आंगन एलहुँ, अहूँ दऽ दियौ कुछ। अच्छा अच्छा, दऽ दै छियै। छठी माय के तऽ लोग खुशी से दै छै। हाँ हाँ माय। हुनकर तऽ लीला अपरम्पार छियै। माय तऽ कथी लए विलम्ब करै छथिन? अच्छा अच्छा, दै छी, कनी हाथ लगल है। हाथ लगल है? हाँ, देखै छियै। इहो करै छथिन छठी माय के व्रत? हाँ, हमहूँ करै छियै छठी माय के व्रत। देखै छियै जे ठकुआ सब बना रहल छियै। हमरा ई अपने भीख मांगि के आ तकर बाद हमरा जाय पड़त। की कहै डाला छी? लऽ कऽ। असगरुआ छी, कोई करनाहार नहीं यऽ, ताहि दुआरे देखै छी हम अपने बना रहल छी, बुझलियै कि नहि? सब भऽ जेतै, सब भऽ जेतै माय, सब भऽ जेतै। जल्दी दऽ दियौ, जल्दी दऽ दियौ। दऽ दै छी, दऽ दै छी, लिअ। हे, रुकू, हे, छठी। जय हो छठी मैया, जय हो। चलै छी मैया। हाँ, जय छठी मैया की। जय छठी मैया की जय हो, जय हो। बुझल बुझि पड़ैया 1200 रुपैआ पुरि गेलै, लेकिन 1200 मे की हेतै? हम सोचने छियै अपना गर्लफ्रेंड के छोट मोट लहंगा आ के छोट मोट गहना किछु दिए आँय, लेकिन 1000-1200 मे की हेतै? एते महगाइ आबि गेलै कि छठि पाबनिके सामान लिए ला गेलियै 2000 रुपया लऽ के, पर एकोटा सामान नहि भेलै, आधे झोरा भेलै। हँ, जे सामान लिएके छलै ओ सामान भेबे नहि केलै, तते महगाइ आबि गेलै ने। जाइ छी फिर पैसा ले, फिर मार्केट। ओ मनसुखा भैया। चुनल हाल। हाँ भैया, हाँ हाँ, कहलिया कि छठी माई के नाम पर भीख दऽ दहक ना हजार रुपैआ 500 रुपैआ जे जुड़े हौ से दऽ दहक। अरे चुनालाल, ई तऽ छठी माय के पर्व तऽ तोहर माय बाप करै छलौ ने, तू कहिया से करे लगलही रौ? इएह बेर से ना, इएह बेर से ठानलिए। ओ ठारी दै छी पानिमे? हाँ भैया, ठारी दै छियै इएह बेर से। चल नीक बात हो, नीक बात हो, ठारी दै छै तऽ नीक बात हो, चल। ठानलिए हन भीख, भीख मांगि के 121 घर में मनता छै। अच्छा। हाँ, 121 घर मांगे के है हमरा। चल नीक हो। पर बौआ रे, मार्केट में तते महगाई नहि बढ़ि गेलै हन कि सब सामान महगा भऽ गेलै, पैसा तऽ नहि बचलो, मगर देखै छियौ। हाँ, 500 रुपया हमरा पर ले, लऽ ले, हे ले। डाक लऽ डाक ले। डाक भैया, डाक। अरे छठी मैया के नाम पे तऽ लोग खुशी खुशी दै छै, दान पुण्य करै छै। हमरा 500 रुपया बचलो हँ, लऽ ले बौआ, है ना? जय छठी मैया, जय छठी जय मैया। छठी मैया, जय छठी मैया। चल बौआ, ठीक है। ठीक है भैया। छठी मैया बुझि पड़ैया 1700 रुपैआ पुरि गेलै, 1700 पुरि गेलै, लेकिन अखन तो तक 5000 रुपैआ नहि पुरलै हन। केहन समय आबि गेलै से नहि कहि, हमर बेटा पुतहु छठिके दिनमे से रहैया के डेरा लऽ के कहै छै हम ओतहि छठि करब, घर छोड़िके, आ तब कहै छै हम डेरे पर सब चीज करब। आ कतहु गेलै बूढ़ा नहि गेलै से कोनो ध्यान नहि छै हमरा बेटा पुतहुके। हे भगवान, एहन भाइके ककरो नहि दिहऽ समय जते हमरा भाइके। ए छठी माई के भीख दह काका, काका। हाँ। छठी माई के भीख दह। की भीख दू, हम तऽ अपने भाइके दुखी में छी। दुखी में? आइ छठि पबनी सन के दिन में तू दुखी में किया? एहि दुआरे दुखी में छी, हमर बेटा पुतहु छै डेरा लऽ के रहै छै ओते बाजार में। हाँ, मार्केट में ओते पाबनि करतै, फेर एतऽ नहि करतै। बुझह केहन भऽ गेलै भैया भौजी आँय। अरे डेरा लऽ के बाजार में रहै छै, ओतऽ छठि पबनी करतै, अपना गाँव में रहितै, अपना बाबू के साथे रहितै, आ गाँव में जे छठि पबनी करतै तऽ कते नीक लगतै। से करिते नहि छी। बुझ कहलिया बाबा ना जा कका से छठि पबनी के दहक ना भीख दहक ना। की छठि पबनी के दै लए तऽ कोनो अथी नहि छै, हमरा तऽ वृद्धा पेंशन मिलैया। अरे जएह जुड़ै हँ सएह दहक, की करबहक। अरे हमहूँ एहि बेर से ठानलियै हन छठि मैयाके ठाढ़िया दैके। इएह बेर से चालू केलियै? हाँ, हाँ। अगिला बेर से तऽ दैतो नहि छलियै। नहि, एहि बेर ठरिया देबै ना, एहि बेर पानिमे खड़ा हेबै हम। कोबला छलै? हाँ, कोबला है कन 121 घर मांगे के। 121 घर? हाँ, मांगि चांगि के जे पैसा हेतै ना उएह लऽ कऽ हम ठरिया देबै, बुझलह? ठीक छै, ठीक छै, एहि नाम पर तऽ हम दऽ देबै। तब तऽ बढ़िआँ रहत, छठी मैया तोरा एकदम दिन दुगुना राति चौगुना केने रहत। दह दै छी, 500 रुपया दऽ दै छी। लबा ने जे है। हाँ लबा 500 रुपया। जय हो छठी मैया, जय हो छठी। आ चलै छै काका? ठीक छै, चलै छै। हाँ। ई छौड़ा तऽ कहियो नहि छठि करै छलै, ई केना करऽ लगलै से नहि कहि। अरे 2200 के लहंगा आनलियो, 2400 के गहना, गे तू थुथना ने फुलाबे गे डार्लिंग, तू थुथना ने फुलाबे। अच्छा। हाय हाय। 2200 के लहंगा, 2400 के गहना। हाँ। चुप बेशर्म आदमी कही के नहीं तोरा कनको लाज शर्म नहीं होय है? अरे छठी मैया के नाम पर तो भीख मांग लिया, वही ला हमरा ला गिफ्ट आन लिया, आ तोरा के लगलो ई गहना लका ई लहंगा लका हम खुश भ जेबा? हैं, उठा के अखन तो पोखरी में फेंक देबो। देखै छी पोखरी फेंक देबो पोखरी में हम। के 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 तोरा में तोरा सुन के लड़का पर शर्म आबे है? हैं, प्यार करे है, मोहब्बत करे है, तोरा ला जान हम ई करबो, तोरा से शादी करबो, तो हमरा घर में रहे रानी बन के महारानी बन के केना के खिएबही? शादी कऽ के जे अपना घर में लऽ जेबही तऽ कतऽ से खिएबही? भीख मांगि कऽ? बच्चा पैदा करबही तऽ कतऽ से पालबही ओकरा, कतऽ से पोसबही? भीख मांगि कऽ? लाज नहि होय कनिको? प्यार करे है, मोहब्बत करे है, छठ मैया के नाम पर मांगि के ललिया अहाँ भीख, आ तेकर हमरा लहंगा गहना खरीद के देलिया। अरे जे छठ मैया के धोखा दऽ सके है उ हमरा किया ने? आँय, छठ मैया के नाम से तऽ लाखों करोड़ों भक्त के आस्था जुड़ल छै, आ तेकरा साथ अहाँ खेलवाड़ के लिए। शरम हेबाक चाही अहाँके, शरम हेबाक चाही अहाँके। भीख लोग किया देला? छठी मैया के नाम पर भीख देला कि छठी मैया के पूजा करते पाठ करते, लेकिन अहाँ अहाँ की केलिए? वही के जाकर ई गहना खरीद के लाबि देली, लहंगा खरीद के। अरे ई गहना लहंगा पहनबे तो हमरो पापे लिखते पापे। बेशरम इंसान कहीं के अपना तो पाप करबे कैली, कम से कम हमरा से तो नहीं करबैती। गहना खरीद के लौला, लहंगा खरीद के लौला, हमर कथी सोचली कि हम खुश भऽ जेबै ना, अहाँके बड्ड मान दान करब, ए हमरा नजर में अहाँके इज्जत बढ़ि जायत। लेकिन अहाँके की पता, आइ हमरा नजर में आइ एहन का गिर लेना कि जिंदगी में कहियो अहाँके माफ नहीं करब हम, कहियो नहीं। देखो एक तो हम कहियो प्यार नहीं करै छलियै और कैली तऽ एहन इंसान के साथ जे कि हमरा साथे एते बड़का धोखा केलकै। आब शायदे कहियो जिंदगी में केकरो विश्वास करबै हम, शायदे। की बहिन सब हम सही ना कहलियै? आँय अरे ये है ना, अखनी दुनिया में 80% लड़का एहन छै जे कि प्यार के नाम पर अहाँके धोखा देत, अहाँके साथ खिलवाड़ करत, जकरा तऽ अपना कुछ रहै नहि छै, अपना तो पेट भर नहीं सके है, आ कहला जानू बाबू सोना हम तुम्हारे लिए ये करेंगे वो करेंगे, कुछ नहीं कर सके है। जे रहे से ओकर बाते रहे है, ओहिसँ ज्यादा कुछ नहीं, बस मीठी मीठी बात कऽ के फंसा लेत, पोल्हा लेत, हम अहाँ से शादी करब, ई करब, ओ करब, घर में रखब रानी बना कऽ। लेकिन बाद में अगर शादी कऽ के जेबै तऽ की होत? ओकरे घर में नौकरानी बनि कऽ रहऽ पड़त, खाहो पर में आफत भऽ जायत। देखलिए ने, हम थोड़ा सा गिफ्ट की मांग लेलिए तऽ छठी मैया के बदनाम कऽ के छठी मैया के नाम पर भीख मांग के आबि के देलकै हमरा। सोचलकै कि हमर लवर खुश भऽ जाय, लेकिन नहि, हम खुश नहि। भाई के बात हम छोड़ि देली, लेकिन अहूँ सबके कहै छी केकरो से प्यार मोहब्बत करू ना तो शकल सूरत देख कऽ नहि, ओकरा पहिले देखू कि हाँ ओ अहाँ लायक छै कि नहि छै, अहाँ जकरा से प्यार करै छी ओ अहाँके परवरिश करत कि नहि करत, ओकरा साथे रहबै, ओकरा साथे जिंदगी बिताबैके सोचबै तऽ ओ अहाँके आगे केना के रखत नहि रखत, कतऽ राखत, की खिलायत की पिलायत, केना राखत नहि राखत, ओ सोचि समझि कऽ, ई नहि कि मुँह उठा कऽ सुन्दर देखली नहि कि ओकरा साथे चलि पड़ली। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केने छलियै।